भगवती श्यामा माई की जय। आइ भगवती प्रांगण में, परिसर में श्रीमान सागर नवदिया जी के संग उपस्थित भेलहुँ हँ। ई अद्भुत क्षण, जानकी नवमी के क्षण दिवस, दोसर समन्वय समिति, मैथिल समन्वय समिति रोजगार मेला कऽ रहल अछि। हम बहुत भाग्यशाली अपनाके अनुभव करै छी जे एहि अवसर पर और जानकी नवमी के अवसर पर सागर जी के सानिध्य प्राप्त भेल, हुनका संग संग भेलहुँ हँ। आदरणीय प्रमोद झा जी, अद्भुत क्षण, भगवती मंदिरक प्रांगणमे हमरा लोकनि एकत्रित भऽ के एहि उत्सव और महोत्सवक आध्यात्मिक और परमार्थिक आनंदक आनंदोत्सवमे निमग्न भऽ रहल छी। वस्तुतः आजुक अद्भुत क्षण, अद्भुत दिवस, सागर जी अपने दू शब्द जे छै से आजुक अवसर पर। निश्चित रूपसँ जय श्यामा माई, जय जानकी। आइ जानकी नवमी के उपलक्ष्य में सर सबके सानिध्य में मिथिला स्टूडेंट यूनियन एतऽ बड़ सुंदर दीपोत्सव दीप प्रज्वलित केलक है। 11,000 जय जानकी लिखल गेल है और ओहिके बाद गंगा आरती के तर्ज पर आरती भऽ रहल है, सांस्कृतिक कार्यक्रम भऽ रहल है। मिथिला में जे सांस्कृतिक साम्राज्यवाद छै ओकर विस्तार जे सर सब देलखिन है ओकरा आगू बढ़बैके काज हमसब निरंतर कऽ रहल छी और एक दिन एहन हेतै जखन मिथिलाके हरेक गाँवमे प्रवासी मैथिल सब अपन अपन शहरमे प्रत्येक घरमे माँ जानकी की पूजा करती। माँ जानकी, माँ श्यामा माई सम्पूर्ण मिथिलाके कल्याण करैत, बेरोजगारी हेतै, बाढ़ सुखाड़ हटै, नौजवानके रोजगार भेटै, नीक शिक्षा नीक स्वास्थ्य होइ, ई कामना करै छी, ई प्रार्थना करै छी माँ जानकी और माँ श्यामासँ जे हमर सबके मिथिलाके पुनः समृद्ध और सुखी करी। जय श्यामा माई, जय जानकी। बहुत बहुत धन्यवाद सागर जी, हमर गार्जियन, अभिभावक और हमेशा जे करुणाके हमसब प्रतिमूर्ति कहै छियनि, हमर अभिभावक श्री प्रेम जी सेहो उपस्थित छथि। एहि पावन अवसर पर ओहो किछु संदेश एहि माध्यमसँ, एहि वीडियोके माध्यमसँ अहाँ सबक सामने रखता। जय जय श्री राधे। बहुत आइ आनंदक समय है। माँ श्यामा माई के प्रांगण में हम सब उपस्थित छी और आइ जानकी नवमी सेहो है। ओहि जानकी नवमी के मंगलमय अवसर पर समस्त बंधु बांधव, टीम, हमर संगठन के प्रेमी, मैथिल समन्वय समिति एमएसएस के प्रवक्ता राजकुमार जी, एमएसयू के एकटा कट्टर सिपाही कही, पदाधिकारी कही, सागर नवरिया जी, सब उपस्थित छी। हमरा सब छलहुँ जे जानकी नवमी एहि तरहक उत्साहवर्धन कार्यक्रम अपने आपमे एकटा इतिहासके शुरुआत कयल गेल है। काल्हि 30 अप्रैल के एहिठाम बगलमे नागेंद्र झा स्टेडियममे मैथिल समन्वय समितिके तत्वावधानमे एकटा रोजगार मेलाके आयोजन सेहो अइ और ओहि पूर्व संध्या पर माँ जानकी, माँ श्यामा माइसँ हमसब विनती करै छी जे हमरा सभक उमंग, उत्साह अहिना बरकरार राखथि जे हमसब अपन एकटा मिथिलाके सपूत भऽ कऽ कार्य करैत रही और सब गोटाके भगवती माँ जानकी आनन्दित केने रहथि और एहि संगठनके, एहि नवयुवक मंडलीके, एमएसयू के हमरा सब सदिखन सब तरह सपोर्टमे छी और सपोर्ट करैत रहब। एहि कहि कऽ भगवती जानकी, सीता महारानी और श्यामा माई जे हमरा सबक कुलदेवता छथि, कुलदेवी छथि, हुनका आराधना करैत मंगलमय सभक लेल कामना करैत छी। जय मिथिला, जय मैथिल, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे। बहुत सुंदर अवस्था। हमरा सबके बहुत भाग्यशाली छी जे एहन अवसर भेटल जे बम्बई से आबि कऽ एहिठाम हमरा लोकनि दिव्य अवसरक अनुभव कऽ रहल छी। जय जय श्री राम।